बजर खसो मनसा के सब दिन कहैत रह गेलियै कि एतऽ नहि कोनो काम धंधा कर, चल जाओ बाहर, तऽ हमर बात नहीं सुने है। कहता हमर नैहर में जाके ई कान के गुद साफ करे है, केकरो मसाज करे है, मटर तोड़े है। कहता के दैया के दैया, कते लजिया वाला बात छै। आय अब भागो त कमाई नहीं होय है के। आय 20 रुपया 10 रुपया 30 रुपया कमा के नहीं लावे है, ओइसे घर दुआर चलता है। दालि लबै छी तऽ चाउर नहि, चाउर लबै छी तऽ दालि नहि। एक साँझ खाइ छी, एक साँझ पेट पर आफते रहै है, आ से हमर मनसा बात नहि बुझै है। आइ अबै तऽ बारन से झोंटै छी हम। आइ जे अबै है तऽ झोंटबै बारन से, जो भाग बाहर। ये चला पाठी वाली काली के लाओ, नाश्ता पानी लाओ। बाप रे, हम निकले के फेर दोसरा गांव जेबे, हरिहरपुर। कहली कथी खाइके मन छलन? बुझियो, एहिमे पूछे पड़ै है आय? बात ई है ना, कमा खटा के अबै छी, धाई से तरुआ तैर दिअ आँय? अरे हाँ, तरुआ के बात कहै छी। मटर पनीर बनेलिए, पुलाव बनेलिए, ऊपर से कथी अरे कहे वाह। खीरा के आ, कचुंदर के आ कथी कहे प्याज के सलाद कर देने बड़ छी। बुधियार छी अहाँ। अरे। एहने पत्नी हेबाक चाही जे पत्नी के ख्याल रखै है, आँय? हमर राजा जी कमा के दे हमरा लाख दू लाख रुपया, तऽ केना नहि हम ख्याल रखिए हुनकर? आँय? ओते ने पैसा दे कमा के कि हम राख नहि सकै छियै। ए महल वाला घर में छियै। फेर ए हमरा- बाप रे बा, हमरा कुछो के कमिए नहि छै। ओह। जे छै के हम ही छै गांव भर में, हमरा जी का केकरो घरे वाला नहि छै, आ से घर वाला के हम केना नहि मानबै? बेइज्जती नहि करू हमरा, बेइज्जती नहि करू। अरे भले कमाई ओहिमे कम है, लेकिन कमाई तऽ करै छियै ना। अरे साधु टुनकी वाला बजर खसबक, तू कमाई करे छे? अरे नाक कान कटबै छे हमर हमर बाप के। कोन जरूरी छलो हमर नैहर में जाय के तोरा कान के गुज्जू साफ करला, कथू साफ करला? तऽ की भऽ गेलै? आँय? की बना के नहा चलि गेली तऽ? हमर बाप के नाम नहीं, नाम नहीं हंसता। अरे गुजी निकलबा ले गे, पिपनी बना ले गे, मेकअप करा ले, आ लगतो कम रुपैया गे, सेटिंग करा ले गे, लगतो कम रुपैया गे, सेटिंग करा ले। अरे चेहरा पर एतौ तोरा गजबे निखार गे, देखते सैया तोरा करे लगतो प्यार गे। अरे चेहरा पर एतौ तोरा गजबे निखार गे, देखते सैया तोरा करे लगतो प्यार गे। आ एक बेर हमरा से गाल छुआ ले, आ लगतो कम रुपैया, हाय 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 हाय। अरे लगतो कम रुपैया गे, मेकअप करा ले, लगतो कम रुपैया गे, मेकअप करा ले। अबै जाय जाओ, कान के गुज्जी निकलवा लिअ, नाक के नक्की निकलवा लिअ, फेसियल बना लिअ, भों बना लिअ, पिपनी बना लिअ। सुनै नहि छियै? हाँ, की यो कथी सब बेचै छियै अहाँ? बेचै नहि छियै, कान के गुड्डी साफ करै छियै, नाक के नकटी साफ करै छियै, भो बनाबै छियै, पिपनी बनाबै छियै। ओ तऽ सुनली अहाँ कहै छियै कान के गुज्जी निकलवा लेवे ला। हाँ। कते रुपया लै छियै? कते जेहन काज करबै तेहन पैसा लेबै, और कथी के। यौ हमरा फेसियल बनाओ, फेसियल बनाओ, ए मेकअप कराओ, सेट टेकअप कराओ, सब चीज करै छियै हम। यौ एगो बात कहू? कहू ना। हम अहाँके कतौ देखने छी। आ कतौ किया नहि देखबै? आँय, हम तऽ धंधे इएह करै छियै क, बुझलियै कि नहि? गाँवे गाँवे घुमि घुमि कऽ काज कतौ केलहुँ। देखने छियै? तऽ लोक सब तऽ कतौ? चिन्ते होतै। आइयो अहाँ झूलालाल चाचा के दामाद छै ने? आखिर में बुझे गेलियै यहाँ। कोनो काम नहि मिलल से ई काम करे लगलियै? जा ये ई धंधा हमरा जे सबसे बढ़िया धंधा बुझाया क, एहिमे कोनो भीड़ भाड़ हमरा नहि उठाबे पड़ै है। अच्छा, बुझलियै? ठीक है, हमरा कोन- एहिसँ पहिले मर्दवा बनि के जे घुमि घुमि के काज करैत रहियै क, कान में गुजी निकालैत रहियै, अहाँके जे भो पिपनी बनाबैत रहियै, तऽ ओहिमे ज्यादा कमाइ नहि होइत रहै क। लेकिन जहिया से मौगी वाला मेकअप टेकअप कऽ के जे काज शुरू केलियै, तहिया से बुझियौ पाइ जे है गड़गड़ा रहलै हन। अच्छा। तऽ ई धंधा ने बढ़िया। अच्छा, हमरा ओहिसे कोन लेना देना। चलो, हमरा गुज्जी निकाल देब। आउ आउ, बैठू अपना पर, आउ। निकाल निकाल, बैठू बैठू, बढ़िया जकाँ अहाँके हम गुज्जी निकालि दै छी। अतै परी। हाँ हाँ हाँ। आइयो पाहुन, अहाँके लाज नहि लगै ई मौगी वाला घाघरा तगड़ा जे पेनने छी? आइए काम में लजिया कोन बात के, लजिया कोन बात के? ये हमर धंधा भेलै, तऽ धंधा में जे है हम लाज करबै तऽ हमर धंधा चलतै? ओहि लागी नहि कहै छै, ससुरारि मे आयल छियै आ सास ससुर देखत तऽ की कहत? कान देखू, बुझियौ। यौ देखियौ ने, हमरा सुनाइत नहि रहै है कान से, बुझलियै? एहिके चलते अहाँ हल्ला कलियै तऽ हम कहलियै देखै छियै। अरे बा, आ ये अहाँके कान में तऽ बड़का गो ढेकी है ये। ओही से ने आँय। सुना है यौ पाहुन, पता नहीं की हो गेलै। बुझियौ। आइयो पाहुन, तऽ कनिया नहि बोलैया ई काम सब करै छै का? कनिया किया बजतै? ओकरा कमा कऽ खुआबै छियै तऽ ओ किया बजतै? किया बजतै का? आँय। तऽ ई लिपस्टिक विस्टिंग सब कनिये वाला लगा लै छियै? हाँ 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 हाँ। आ, देखियौ हमर सबके एक घर बेर मेकअप खरीद कऽ लेली आ वएह मेकअप में दुनू प्राणी हम लगा लै छियै कऽ, बुझलियै? हाँ। आरो तोरी के तो झुनाल काका के दमाद है कन, लिपस्टिक लगा के, लड़की वाला चोली पहिर के, कान में बाली पहिर के ई देखत ह। अरे वही मोगिया जैसन लागे देखे में, ई की करे है कन? हाँ, दाँत पीसू, दाँत पीसू, दाँत पीसू। हे, आ यौ दुखाइ छै यौ। ये ठेकी फंसल है कान में ये। दैया। हाँ, निकालो। बुझी निकालै छी, निकालै छी, निकालै तऽ छी। कान में गुज्जी निकाले वाला काम कऽ शुरू कऽ देलकै हन। बाप रे बाप, चुन झुनालाल काका कहै है कि हमर दमाद बड़ नीक है, बड़ बढ़िया काज करे है, बड़ सुंदर घर में बेटी के विवाह कऽ देली हन, आ ई मोगिया दुलबा के साथ में विवाह कऽ देलखिन। बताबऽ तऽ जाइ छियै कहै लए, जाइ छियै हम। यौ पाहुन, यौ यौ, बड़ा जोर दर्द करै छै। ये मुंह पर ये आबि गेल है। ओ, जल्दी निकालू। ओकरा यौ दियौ ना। रुको रुको रुको, दांत खाली अहाँ पीसने रहू, पीसने रहू दांत। ठेकी हे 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 हे। आ के माय के माँ, यौ पाहुन धीरे से ने निकालते, देखो तऽ कते ओह! दर्द करैया कान हमरा। देखियौ देखियौ, कते गो ठेकी छल अहाँ कान में। आँय, बाप रे तें बाप। दुआरे नहि सुनाइ दै छल ना। कनिया, कनिया छियै? हाँ बाबूजी। नाश्ता सब नहि बनलै हन? बाबूजी, कहलियन कि हाँ। कनि उठे में लेट भऽ गेलै, ताहि दुआरे नहि बनि पैले है। पैसा तऽ हम बना दै छियै, तुरन्ते बना दै छियै। अहाँके तऽ नहिते फुराइए, पूरा गाँवमे देखै छियै पुतहुके आ बेटी सबके कते सवेरे उठै छै आ बनबै छै। तऽ बाबूजी, एहिमे हल्ला करे के कोन जरूरी छै? अरे हम बना देबै ना। अरे कोन समय लगतै खाना बनाए में? एक तरफ दाल चढ़ा देबै, एक तरफ भात चढ़ा देबै, चट दना तरकारी बना देबै घिउरा आलू के। तऽ लेट के बनि जेतै, लोक काम पर कखन जेतै से कहू? अहाँ ने बुझै छी, कनिए देरमे हम बना देबै। बाबूजी, बाप अरे, रे बाप, समय नहि हम नहि एहन लागै छै देखलहुँ खाना हँ। बनाबैमे। खाली बुझै छी अपन घरमे अपन सुतल रहू, जखन मोन भेल तखन अपन उठै छी की अपन। करिए, आब भिनसर में नींद नहीं खुललै, लेट भऽ गेलै, ताहि खातिर ई एते बोलै छथिन। देखू कनिया, एना लेट करबै तऽ घर परिवार केना चलतै से कहू? ठीक छै बाबूजी, आब काल्हि से हम अपन आदत सुधारे के कोशिश करबै। आब सवेरे सकाल उठ के हिनका सबके नाश्ता पानी बना के रेडी कऽ देबै। तऽ उएह ने हेबाक चाही, जते सवेरे उठबै तब ने घर परिवार कनि बढ़िआँ जेतै चलै छै। हँ बौआ मनसुखा। कथी के हल्ला गुल्ला है? ओ की कहियो बौआ, तते लेट के बनबै छौ ने खाना सब, कतौ जेनाइयो अथी भऽ जाइ छै। बुझी सबे सकाल उठ के लोग खाना पीना नाश्ता वास्ता बना दे है कि जाके मरे पुक बाहर है के खटे है कन? से बुझते नहि छै, उठै छै जे लेट के। खैर छोड़ा, एगो बात कहिया। कथी? आहो दाई के कोन घर में विवाह करवा देलक हन? हम तऽ अपना भरि तऽ बढ़िया घर में शादी करबेने छी। धू, बढ़िया घर में शादी करबेलक। आहो मर्दपुर के ई शिक्षा होते, मौगी वाला कपड़ा पहनने है, लाली लिपस्टिक लगे ना, मौगी के साथ में सटिया के आ कान में गुज्जी निकाल रहे मौगिया आदमी। ओ मनसुखा, ई की बात बाजै छै तू रे? मनसुखा, तोरा पर विश्वास हमरा नहि यऽ, तू किछु बाजि देबै से हम मानि लेबो रे? हम सही बाजै छी, हम देखल तहने ने कहै लए एलियै हन। ओहे तऽ हमरा सींग निकलल है। तू आँखि से देखलियै? हँ। हाँ, आ नहि विश्वास हो, चलो हम दिखाबै छियै। ठीक छै, चल देखा दिअ तू। कनिया, बाबूजी, हाँ। कहलियनि कहाँ जाइ छथिन? कनिया, हम आबै छी कनी। अच्छा ठीक छै, जाउ। चलो। जाउ। चल तो। बुझी बाबूजी अचानक चलि गेलै, हमरा कुछो कहबो नहि केलकै। गे गुजी निकलबा ले, गे अबरा बना ले, गे फेसियल बना ले, लगतौ कम रुपैया, गे मासाज करा ले, गे लगतौ कम रुपैया, गे मासाज करा ले। माथा हल्का बुझाई है? बहुत हौला लोग है माथा यो। आय? बहुत हौला लोग है। अरे तुरी के, हमरा कहल कर। सरिया के मसाज कर रहल छै ई, हवा चाही पाहुन के, आ से 25 टाका हमरा गिरा देलक। देखहक तू बाप रे। विश्वास नहि करै छलै हमरा बात पे, देखहक। सहिए अपना मनसुखा, आँखि से। सहिए आँखि से देख लेलियौ। केहन बा गंदा काम कर रहल हन बाप रे मार बाप। दो के ई। अरे बहुत सब थकान अहाँके दूर कऽ देब, बच्चा बुझलियै? देह दुखाइ छै यौ। इएह ने मसाज भेलै। हाँ। बाप रे बाप। नाम सब सब बुरा देलक हो चोरै के कक्का रास्ता धऽ देलक एना नहि सुधरतै दाय के फोन कऽ के आ बुलाबहक आ ओकरा दिकाहक तू सहिए कहै छै मनसुखा हम अपना बेटी के फोन कऽ दै छियै हम हँ तब समझा दै छी हँ एते तऽ अपने सुधारतै ओ हँ हेलो हेलो बाबू हाँ हँ के छियै निके रह निके रह नभान के समझाबै नहि छी आब कथी भेलो हौ ए हमरा गाँव में आबि के मसाज सब करै छौ लेडीज सबके ओतऽ जाकऽ लेडीज सबके मसाज सब करै छै हँ गाँव में बैठ लोक सब हमरा चलऽ नहि दैया माय के माय आ दोसर धंधा कभी करै ला से नहि हेतौ ओ बाबू की कहै छै मनसा कोनो हमर बात मानबे नहि करै है मानबे नहि करे करे है अगर इएह सब काम करके छल तऽ बाहर चलि जेतै ना चलि जेतै कलकत्ता दिसन आँय आ कहत हमरा नैहर में जाके ई सब करे है तऽ कते नाम घिनेतै नाम घिनेतै कि तूहो अभी तऽ तोरो आश्चर्य लागि जेतौ तते लोक सब बुड़बक बनेतौ से देख दाय एहि गाँव में औतौ तऽ कहे के दोसर गाँव जाय ला एहि गाँव में नहि आबै ला अच्छा ठीक छै बाबू अबै तऽ हम समझाबै हँ। आब तऽ मनसा के चारि गो बात हम कहबै राखब फोन ठीक छौ राखै छियौ चल एहन नहि हम देखलहुँ एहन नमहान के नहि देखलहुँ बजर खसो मनसा के सब दिन कहैत रह गेलियै कि एतऽ नहि कोनो काम धंधा कर चल जाओ बाहर तऽ हमर बात नहि सुने है कहत हमर नैहर में जाके ई कान के गुद साफ करे है केकरो मसाज करे है मटर तोड़े है कहत के दैया के दैया कते लजिया वाला बात छै आय आ भागो तऽ कमैनी नहि होय है के आय 20 रुपया 10 रुपया 30 रुपया कमा के नहि लाबै है ओहिसँ घर दुआर चलतै दालि लबै छी तऽ चाउर नहि चाउर लबै छी तऽ दालि नहि एक साँझ खाइ छी एक साँझ पेट पर आफते रहै है आ से हमर मनसा बात नहि बुझै है आइ अबै तऽ बारन से झोंटै छी हम आइ जे अबै है तऽ झोंटबै बारन से जो भाग बाहर। ये चौरापति वाली काली के लाओ नाश्ता पानी लाओ बाप रे हम निकले के फेर दोसरा गांव जेबे हरियरपुर कहली कथी खाइके मन छलन बुझियो एहिमे पूछे पड़ै है आँय बात ई है ना कमा खटा के अबै छी धाई से तरुआ तैर दिअ आँय अरे हाँ तरुआ के बात कहै छी मटर पनीर बनेलिए पुलाव बनेलिए ऊपर से कथी अरे कहे वाह। खीरा के आ, कचुंदर के आ कथी कहे प्याज के सलाद कर देने बड़ छी बुधियार छी अहाँ अरे। एने पत्नी हेबाक चाही जे पत्नी के ख्याल रखै है आँय हमर राजा जी कमा के दे हमरा लाख 2 लाख रुपया तऽ केना नहि हम ख्याल रखिए हुनकर आँय? ओते ने पैसा दे कमा के कि हम राख नहि सकै छियै ए महल वाला घर में छियै फेर ए हमरा- बाप रे बा हमरा कुछो के कमिए नहि छै ओह। जे छै के हम ही छै गांव भर में हमरा जी का केकरो घरे वाला नहि छै आ से घर वाला के हम केना नहि मानबै बेइज्जती नहि करू हमरा बेइज्जती नहि करू अरे भले कमाइ ओहिमे कम है लेकिन कमाइ तऽ करै छियै ने रे साधु टुनकी वाला बजर खसबक तू कमाई करे छे अरे नाक कान कटबै छे हमर हमर बाप के कोन जरूरी छलो हमर नैहर में जाय के तोरा कान के गुज्जू साफ करला कथू साफ करला तऽ की भऽ गेलै आँय? की बना के नहा चलि गेली तऽ हमर बाप के नाम नहीं नाम नहीं हंसता है हमर धन लोग दूसरे है हां कथी है के हमरा नहीं अहाँके कहत बाप के तऽ ओनाहिते जे नाव हंसै है आँय आ पर्सनैलिटी ओकर खतम होइया एक बेर हम रिक्शा चलाबैत रही तऽ मना केलक लेमहान अहाँ रिक्शा नहि चलाउ हमरा जे है इज्जत पर पड़ै है हूँ? तकर बाद सन पपड़ी बेचे लगली तऽ ओहोमे कहलक जे हमरा इज्जत पर पड़ै है तो पड़े नहीं ता आ आइ हम कान के गुजी निकालि रहलियै मौगी सबके भों पिपनी बना रहलियै हन फेसियल बना रहलियै तऽ इहो चीज खराब होगा लगै है तो कथी अगर यह सब काम करे के त कलकत्ता चल जा मुंबई चल जा दिल्ली चल जा पंजाब चल जा ओ लेकिन गांव में न रह रहे नहीं रह का दोसर कोनो गांव में जा नहीं मतलब है लेकिन हमर नैहर में नहीं जब वहां तऽ ई सब बात अहाँके बाबू कहै है ना हाँ। तऽ ठीक है आइ के बाद हम ई काम बंद करै छियै का बंद कर दी आ चलू झोरा बोरा लिअ आ चलू अपन नैहरा नैहरा हाँ नैहरा किया नैहरा किया हाँ ओतऽ जेबै आ कहबै ससुर के कनि चाउर दिअ गहूम दिअ एक बोरा हाँ जे हमसब बैस के घर पर खायब आर कथी हमर बाबू कैसे किया कहबै यहाँ हमर बाबू कहै छै कि दे धर ने हमर बाबू आइए अहाँ कहै छै कमे हो ले नहि खते हो ले नहि तऽ ई जे खेबै से कतऽ से हेतै ओहन पानि कतऽ से चलू ने हेतै तऽ जाउ ने चलू चलू। ओहला कोनो गम नहि छै दऽ देतै हमर बाबू हमर बाबू ओते कमजोर नहि है कि अहाँ कहबै आ चाउर गहूम नहि देतै चलू कहाँ गेलखिन बाबूजी खाना खाय ला डिरियाइ छलखिन आय आ खाना तैयार हो गेलै तऽ अंगना में नजर नहि आबै छथिन पता नहि कतऽ चलि गेलखिन हँ कोनो था नहि कनिया बनलै खेनाइ बाबूजी खाना तैयार छनि ई कतऽ गेल छलखिन हम गेल छली की कहू कनिया पाहुन नहि है हाँ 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 ई अपना गाँव में गुज्जी सब निकालै छलै ई फोफी के घर वाला हाँ। के दैया के दैया ई केहन चाल चलन पहुनमा के है आय आ अरे कोनो काम धंधा करै छलै तऽ अपना गाममे करते रह ई कोन जरूरी छलै सासुरमे आके गुज्जी निकालैके बुझौ तऽ ओहोमे बैठ के महिला के करै छलै ए, मसाज तसाज पूरा करै छलै छी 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 ई हवा चाही नहीं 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 नाम घिना देलकै कि नहि घिना देलकै? नाम की गाम घर के लोग सब की कहते कि देखी तऽ झुना ललवा के दमाद केहन है जे सासुर में आके मौगी सबके गुज्जी निकाले ई सब काम नहीं नीक है ई काम खराब है तऽ हम कोन काम करू चोरी डकैती करू हम हैं डका डालिए केकरो मर्डर कऽ दिए केकरो हैं ई हमरे पर फन कहै छियै पाहुन यौ किया ने फनकब अहाँ पर किया ने नाम फनकब जैसे नाम है से काम करू ने हम रिक्शा चलाबै छलहुँ तऽ अहाँ मना कऽ देली कि हमरा इज्जत पर पड़ै है रिक्शा नहि चलाउ तकर बाद सन पपड़ी बेचल धंधा हम चालू केली तऽ ओतऽ अहाँ मना कऽ देली हमरा इज्जत पर पड़ै है सासुर में आबि के करबै तऽ ककरा पर पड़तै से कहू है कोने के जात बाजी कर धंधा वाला के लेल सासुर आ नैहरा नहि देखाइ है कहली दाइ। कतौ काज कऽ सकै है केना केना एलियै बात देखियौ ने गरमायल छथिन अभी एलखिन हँ पाहुन गरमायल छथिन अरे पाहुन गरमायल ऐसे नहीं अहाँ बाहर जाके करू जे मोन यऽ से करू अहाँ हमरा ओहि लए कोनो दिक्कत नहि यऽ देखू बाबूजी अहाँके शरम विचार होइया आ इज्जत पर पड़ैया ना हैं हाँ। आइ से हम ई धंधा हम बंद कऽ देलियै है ना हलिया बोरा लिया एहिमे चाउर दिया या एहिमे गहूम दिया एहिमे जे है जते अहाँके जे है तेल प्याज हल्दी नून मसाला ई सब दिया हम बैठ के घर पर खायब ई धंधा हम बंद कऽ ई देब चीज हम किया दूं यौ सब सामान हम किया दूं जीवन तक हमें जोड़ यौ है अहाँ जब नहि देबै कोनो सामान तऽ किया हमरा पर बिगड़ै छी किया हमरा मना कऽ तऽ काम करै बिगड़त छी नहि यौ आँय? जे काम करै के ने से काम करै छी ऐसे निकल बाहर चल जाओ ने कोनो धंधे धंधे होइ है बुझलौ की नहि एकटा लोक चोइ छिया पर नहि करै लेकिन कोनो काम जे लोक करै छोट आ बड़ ओ कामे काम होइ है का आँय? ससुराल में आबि के करता है हाय दोसर जगह जगह नहीं है बुझियौ बुझा के बुझा जाहि इलाका में ज्यादा लोग कान साफ करबै तऽ ओहि इलाका में एबै कि नहि एबै एबै कि नहि एबै घूर फिर कोनो चीज करलक तऽ ससुराले में आबि के अपन करे लगल सबसे अधिक कमाई हमरा ससुराले में होइ है अता जाय मौगी सबके कान में ज्यादा गुज्जी भऽ गेलै हन ताहि दुआरे बेर बेर अबै छी ऐसने जाओ बाहर पर अरे ई सब काम करे के है तऽ अपना नगर में करू ना सासुर में आके करे छियै तऽ लोग सब दूसैया हमरा सबके हाँ हाँ भौजी अहाँके लजिया होइ है अहाँके इज्जत पर पड़ै है ताहि दुआरे बोरा लेलहुँ हन गहूम चाउर एहिमे दालि आलू प्याज सबटा दऽ दियौ मर मसाला हम आइ से बैसे हाय, रखबै हाय, हाँ, ई भौजी। की बात बजै छियै? हाँ, हाँ। आँय? अरे अहाँ हमरा ननद से बियाह जे करियै तऽ हमरे सबके भरोसे आँय? अरे अपना गोर मजबूत कऽ के लोक बियाह दान करै है देखी मौगी तू देखी आँय बड़ा तू नैहरा के बात पर जाय पल पल कहै छला का फोन कऽ देबै चट्टे हमरा तू जे दस पचास टा बात सुना दै छै एना किया केलकै एना किया केलकै आइ कही ने देतौ का झोरा भरि कऽ बोरा भरि कऽ आँय गहूम छाउ कही ने देतौ है हम सब केहन के देब अहाँके अरे अपना कमाओ अपना खाओ हम सब जिम्मेवारी नहीं लेले छी अखन बुढ़बा है जिंदा तऽ देत आ मर जात तऽ के करत हम सब करब हम सब नहीं करब बात तऽ अहाँ सही कहलियै भौजी लेकिन बाबू तोहर गलती ह हमर घर वाला कोनो काम करे छलै ह कोनो काम करे तू मना किया करे छ किया हमरा फोन कऽ के कहै छ तोरा सब फोन करे छ हमरा आ तोरा सबके बात सुन के अपन घर वाला के 50 गो बात कहै छी अरे कोनो काम करे है करे तऽ है ना हो पैसा कमा के तऽ लाबे घर परिवार चलाबे है ना आ लेकिन तोरा सबके बात सुन के हम घर वाला के बात कहै छी देखी। तू सब दिन से तोहर से रह गेला रिक्शा चलौते तऽ तू कहली गे दाय रिक्शा चलबै है लोग सब देखे है तऽ हमरा दूसै है कि कि झूला लाला है के पाहुन रिक्शा चलबै है हमर घर ला बर्फ बेचे लगले तऽ हाँ तू कहल हा बोल तोहर घर ला बर्फ बेचे हो नहीं कहे बर्फ बेचेला ओहो छोड़ देलकै अब जे काम होय है बेचारा के करे है कमाए है खटाए है अपन परिवार चलबै है सेहो ना तू मना करे छै तोरा आइ नीक हम लागै धंधा छौ। कोनो करे है तऽ तोरा गाँव में करो हमरा गाँव में वो मायने नहीं देखे है आ कतऽ से आमदनी होते से नहीं देखे हाँ केनाहितो कमा खटा के अपन घर चलाबै छी ने मांगे नहि ने अबै छी अहाँ हमरा से नहि यऽ, भगवान दास और कमाओ नीक जैते मैं दोसर एरिया जाऊ ने एके गो एरिया नहीं रहै छै अखन ते कहल तऽ चार गो हम तोरा तऽ केना दुनू के करेज फटल तऽ तेनाही तऽ बाबू कहि दै छियौ आइ के बाद हमर घर वाला कोनो काम करो तोरा सबके कोनो मतलब नहीं छै दखल अंदाजी करे के बुझल है नहीं चलू यौ चलू बुझ गेलियै हम आ बुझली ने सब बात हैं? जब दिए के बेर भेलै तऽ सब मुड़ी घुमा लेलको मुँह खा छुपा ले लेलको। थापी के जइहे नहीं खेबे हम ओहरा आम घटि जेतौ तोहर चलू यौ खा ले ने मारियो हम नहीं खेबे हम कहलकै कि से यहाँ पर देखले दर्शक बंधु अपने सब आइयो काम धंधा कोनो खराब चीज है का हैं लोक सब जे गलत काज नहि करतै लेकिन छोट होय चाहे बड़ होय कोनो काम धंधा आदमी करबाक चाही ताहिसँ ओकरा रोजी रोटी आ परिवार चलै आ ताहि दुआरे देखियौ तऽ ससुरबा हमर हमर ससुर की कहै छलै हमरा इज्जत पर पड़ै है प्रतिष्ठा पड़ै है बुझियौ तऽ आँय काम कोनो खराब होइ है। है।